गे फुलिया गे तू आइ किया नहि एलही हन आइ काल्हिखिन हमरा पोतीके बियाह फोफीके आइ आ तू अखन तक नहि एलही। ई कोन चालि भेलो गे ई कोन चालि भेलो बुझी तऽ तोरा सबके जे बेटा बेटीके बियाह शादी हो जाइ तऽ हमसब 4 दिन अगते जाइ छियौ कऽ आँय आ हमरा पोतीके बियाह भऽ गेल से तू अखन तक नहि एलै हन तऽ काल्हि ने बियाह है टाइम कहाँ आब टाइम कहाँ आय हाँ अबै छी अबै छी नहीं तऽ तू दिन तक कहिया दिन तक कहिया तू कहै छौ तऽ बात लिख लागि जाओ का ऐती सब सकाल घर के काम काज है का आय कते विध व्यवहार बाकी अकेले हम की करू की करू अकेले घर में आय कहलिए कर कुटुम्ब सब एतै तऽ अलग दले का सब काज करतै तऽ ओनामे जे सबटा काज धाँइ धाँइ भऽ जेतै आ से अखन तऽ तू सब अरमठ मारने छह कऽ अखन तक नहि एलै हन हूँ? अपन आदमी कथी ला होइ है गे 4 दिन अगते नहि एतै आ दुनू प्राणी आ धिया पुता के लऽ लिहे हाँ ठीक है राख राख आगे जे तू कथी ला मुंह फूलेने छे आय बात तो बुझाय भऽ गेलै मुँह नहीं फुला तो हम कथी करू खुशी के मारे नचिए अंगना में कह ना आगे तऽ बियाह भऽ रहल हन तोरा तऽ खुशी ने तू होबही आय हम एहि बियाह आ कि से- तू दुखी भऽ के बैठल छी हम एहि बियाह से कनिको खुश नहीं छियो हम ई बियाह करी ला नहीं चाहे छी जा गे ई तू कथी बोलै छे गे ई तू कथी बजै छह तऽ बियाह से हम खुश नहीं छी हाँ ई बात जे तू बजबो नहीं करी है बुझबे कि नहीं बुझले दादी सुन न कनी हमर बात एगो कहलियो किया हाँ हमरा दोसर लड़का पसंद है गे गे छौरी टाटक नहीं कर तू टाटक नहीं कर आय दोसरा छड़ा के पसंद के छा का ये वही होय है जब कुमार रहे ना तो तै कनी मनी गलती भ जाय है का बुझली सबके चुनी में झोंक दी हम नहीं करबो झोंकि एकरा सकै से बियाह। चुनी में। हम नहीं करबो बियाह एकरा सब ये हमहू रहिए कुमार ना तब देवदास से जे चैत रहे टक्कर लेकिन देखलिए अंतिम में की भेल से बोह पोता पारो के लऽ कऽ भागि गेलै ऐं आ हम जे बेठुली नाहित रहि गेली ताहि दुआरे करो भरोसा नहि कर जे गार्जियन लगबै हो जहाँ भी विवाह शादी उएह पर तू ध्यान दीही हम नहीं करबो शादी तैया कहीं के बियाह हम नहि करब बात भऽ गेलै गिल्लो भऽ जेतै की कहै छी एकटा काज रहै तब ना आँय अखन तक एक घंटा से ई अथिये कऽ रहलै हन हम कहै छी ना हम शादी नहीं करबो फिर बाद में नहीं कहे कि नहीं कहने छलिए हम नहीं करबो शादी अच्छा ई मुंह लागल जवाब नहीं कर जे कहै छै से बात पर ध्यान दे तैयार भऽ कऽ रह आ जाके जे ब्यूटी पार्लर में जाके फेशियल बना ले एबरो तेबरो सा हम कुछो नहीं करबे वो कुछो नहीं करबे वो हम कोनो तैयार नहीं होय के हमरा जे काल्हि हरदी लगतौ तोरा गे सवेरे सकाल हरदी लगते हम राति में बियाह होतौ ऐसा निकिया ने ओकरा से बियाह करे से बढ़िया ऐसा कि निकिया ने हम जहर खा के मर जाओ ना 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 मारे के कोशिश नहीं करू अहाँ नहीं करू मरू ने तो की करू हम आय की करू कनी कहू ना हो अरे देखियौ अहाँ मरि जेबै तऽ ककर की लऽ कऽ जेबै आ हम अहाँसँ प्रेम करै छी तऽ हम अहाँके वादा केने छलहुँ कि नहि से प्रेमके हम वादा निभायब अरे वादा केले से खाली नहीं होए है वादा केले तो वादा निभाओ ना कल हमर बियाह है आ से आखिर तक अहाँ कुछो नहीं केलिए या अरे केना नहि किछु केलियै हन अरे हम तऽ कहै छलहुँ ने अहाँके पहिलिएसँ बियाह कऽ लिअ हमरासँ तऽ कहलियै हम अपना दादीसँ बात करबै तकर बाद तऽ बात केलियै अहाँ अपना दादीसँ सच कहै छी अगर अहाँ नहीं एली ना तो हम जहर खा के मर जायब देखू हे जहर तोहर नहि खायब अहाँके नहि मरैके यऽ हम आबै छी तऽ आउ अहाँ ककरा से बतियाइ हँ छियै आबै छी राखू हैं किया तोरा सबटा बात कहि दियौ केकरा सब बात कोई करै नहीं छै, नहि देखी करै। तोरा की काम हौ कन बाज ना तू चल ना खा ली है बुझ गे मर्दाबा के रही कभी और कथी कहबो फेर देख कर किया आयनी आयनी आ एगो तोरा हम बात कहे वाला छलियो हाँ सुन ले कान खोल के हम जा रहल छियौ दोसर बियाह करे के लिए दोसर? हाँ की है किया तू हमरा पसंद लायक नहीं छै आ हमरा जे पसंद लाग गया ओकरा से जाइ छी से नहीं हेतौ से किया नहि हेतै? ओनाहिते। तू भूतिया छा, करकिया छा, आ तकर बाद हम तोरा लऽ के झेलियो गे? एते दिन नीक छलियो, आब खराब छियै? हाँ, आब खराब छै। से नहि लोल हेतौ, में से कहने नहि हेतौ तोरा। करकिया मौगी नहि छै, लोल में लिपस्टिक लगेला से हेतै? गांव समाज के लोग सब हमरा दुर्छे दुर्छी केने है कान। तू केहन छी तो? तू तऽ सएह छी। हम सएह छियै। तब की? तैयो हमरा गांव में सलूट मारे है कान। जे नहि निकलै छी तेने कोई चुनालाल भैया प्रणाम, चुनालाल भैया प्रणाम। हमरो तऽ नहिते मारै छै। तोरा कतऽ से मानतो? हाँ, तोरा से महत छी हम छी। चुपचाप रह। हाँ की? तू जो घर में खा के सुति रही है, हम चलियो दोसर बियाह करे के लिए। कतऽ? से नहि जा देबो। केना हमहूँ नहि जा जेबो। देबो? तब हमहूँ जेबो। दू थोपी देबो। से देखी ने, चल ने तऽ, केना नहि जाइ छी, चल ने तऽ। बेसी तू देखिए। हाँ, चल तऽ, केना नहि देखिए जाइ छी, तू चल। जाके। हाँ। तोरा तकर बाद हम बता दै छियौ। चल ने तू पहिले। की बुझै छी? तू की बुझै छी? बेसी लबड़ लबड़ तू लबड़ लबड़ नहि कर। एतऽ रहल कर। तू रहल कर तऽ, जब तक नहि रहबै तऽ तब तक। तू जा नहि देबो तोरा। नहि रहबो, नहि रहबो। जो तोरा जे करे के तो से कर लिया। हाँ, जो तऽ टप। जो। तऽ टप तू, तोरा हम देखा दै छी, टप तू। कतऽ चले हमरा? चल ने, चल ने तू। ऐ, छोड़ो, छोड़ो, तू हमरा हमरा की? हम तोरा की करै छी? की बुझाइ? तोरा की बुझाइ छै? तू घर गेला, घर गेला, तू घर गेला, जा। घर गेला, घर गेला। तू रहबे कि ना? नहि रहबो। देखै छी? तू देखै छी? रेत देबो सोझे। तोरो रेत देबो। रेत। तोरो रेत देबो। बेसी छम रेत देबो तोरो। देख, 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 देखबी तकरा? देख। आब ककरा हम बढ़ल मौगी के देख। हम हमरा हमरा ठोट जाबी। देबो ना। रह रह। रह, तोरा हुआ देबो थोड़े। तोरा चल रे, आइ तू पहिले। तोरा कहलो दै छियौ आइ। सब चीज ना बेधा करबो आइ। हाँ हाँ, बाधा करा देबो, खाली तू आ ना। आय गे, केवाड़ी खोल गे, माय गे माय। नहीं दादी, हम नहीं खोलबो। देखे घर पर गे, तू निकल ना गे। की बात है, तू घर में घुसी आल छ केवाड़ी लोग कंछा गे? लेकिन हम ई शादी नहीं करबो। ई बाप शादी रे से बाप। करे से बढ़िया हम जहर खा के मर जेबो, लेकिन बियाह नहीं करबो हम। देख, एहन काज तू भूलो के नहीं करिहा। आय तो दादी क्रिया हो का के तू निकल ना गे बाबा गे। हम नहीं गे निकलबो। फोफी। हमर शादी जब होते तब होते, ओकरे से जेकरा हम चाहे बाप रे छियै। भाई, एक के गो बात के रट लगे ने आय का गे, हम कुटुंब के फोफी। जवाब देबै गे। फोफी। आय। फोफी, दादी, दादी। जा। फोफी कहाँ है? ये पता क्या छा तू रे, क्या छा तू? आय? दादी, दादी, हम अहाँके पैर पकड़ै छी, हमरा फोफी से मिला दिअ दादी। रे, पहिले ई बता तू के छा, के छा तू? आय, के छा तू रे? दादी, हम फोफी से बहुत प्यार करै छियै, ओकरा से हम बियाह करै ला चाहै छी। ओ त तू ही जे हमरा पति के जे फसेने छ रे। रे बोहा पोता, तो शरम विचार नहीं होय हौ? ओकरा हम शादी विवाह दोसर जगह लगेने छियै का? आय, आ ओकरा सबके छोड़ि के आ तोरा पर लट्ठो भेल हौ? देखू दादी, दोसरा जगह जे शादी करै ला जाइ छियै, ओकरा कैंसिल करू, हमरा से शादी करा दिअ, कियाकि हम दुनू गोरा एक दोसर के बहुत ए, प्रेम तू हमरा करै छी। सिखाबै छ रे? आय, सब चीज भेल है का, काल्हि बियाह है का? आय, आ नहीं। कर कुटुंब सबके खबर। नहीं दादी, अहाँके प्यार पकड़ै छी दादी, एना नहि करू, नहि तऽ फोफी ओना मे मरि जेतै आ ओकरा चलते हम मरि जेबै। हाँ, तऽ मरि जो, जो जो जो, मरि जो, मरि जो, जो। हमर पति तो से बियाह नहीं करतो, ओकरा बियाह लागल दोसरा जगह, काल्हिखिन बियाह लए जेतै। देखू, ओना नहि करू। हे, कल जोड़ै छी दादी, कल जोड़ै छी, कुछ दया करू हमरा पर। रे, तोरा सब खेलगा सब पर हम जनै छियै, ओकर खेलगा सबके। आँय? कोनो चीज के चल, निकल बा, निकल यहाँ से। कोनो चीज के दुख। फोफी। जा। गे, गे धोतिया के, गे धोतिया के बेटी, छोड़ ले छोड़ा के। दादी नहीं। छोड़ ले छोड़ा के। दादी, सुन, हमर बात सुन। की बात सुनियो गे, की बात सुनियो हम? कुछ ना, हमर शादी हिनके से करवा देना, इनका साथ हम बहुते खुश रहबे। आइए। बहुते खुश रहबे। तू केना कऽ तू प्यार कऽ लेलही आई भटेरिया मर्दबा से? हम्म? बुझही तऽ दादी। एकरा तऽ है तो ठीक से नहीं है का, केना तोरा खुश रखतौ आ केना कमा खुएतौ तोरा? दादी, तू हिनकर हाइट पर नहीं जो, ई मन के बहुते अच्छा छथिन, बहुते नीक छथि मन के ई, बुझली कि नहीं? इनका साथ हम बहुते खुश रहबे। ओ बहुते। यानी दादी के बात के वैल्यू ना, आ तू एकरा बात के तू वैल्यू करै छी का? कोनो चीज के कमी नहीं रहते दादी, हिनका कोनो चीज के हम कमी नहीं देबै। हम एकरा से बहुते प्रेम पड़ै छी दादी हमर बात मान जो ना। अगर हम नहीं होतै तोहर हिनका बात से नहीं हमर शादी मानबो। तऽ हम जहर खा कऽ मर जेबो, लेकिन ओतऽ बियाह नहीं करबो हम। जतऽ तोरा तय कऽ देन छौ बियाह शादी, ओतै तोरा करे के हो। कखनो नहीं एकरा भऽ कहै छै सकैया। जे, हम ऐ, दुनू के एक चल, दूसरे के साथ रहबै, खुश रहबै, बुझली कि ना? तोरा कहलियौ ने एकरा छोड़ै ला तू। नहीं। छोड़ा छोड़े। तू अपने चले रहो पोसल छी। हाँ, हट के रह। हमरा जरा क्या शादी केली तू? गे धोतिया गे, तू क्या छा गे? तोरा जरा शादी आय। गलती से भऽ गेल छलौ। गलती से भऽ लेकिन गेल आब छलै। तोरा साथे नहि रहबौ, हम रहबै तऽ शादी किए? भऽ गेल छला। नहीं रहो तो तो ये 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 बात नहीं बुझलियै के छियै यहाँ, के छियै ये, के छियै यहाँ? झटकलही बोल ना बात। जा आपस में लड़ाई करबै हम कि ककरा बात? संगे रहबे? जो दोसर यार बा भतरवा खोज लिया, जो जो त से तोरा हुआ त हुआ। जा के है ई? मतलब के भेल अहाँके? दोस्त वो हमर घर वाला छै। My गे my, बुझलही बुझलही के धोतिया, एकर घर वाली भेलै ई, आ ई मर्दबा ओकर सेया भेलै। ई अहाँके घरवाली है? अहाँके घरवाली है? बाप रे हाँ, बाप। हमर घरवाली है कर। देखली? लेकिन हमरा ई पसंद लायक नहीं है, ताहि दुआरे हम एकरा छोड़ै छियै। पसंद नहीं होता बियाह हल दुरागमन ठीक है, घरवाली के छोड़ के दूसरा बियाह करबे? बाप रे, दूसरा बियाह तू करबी? दादी। आय हमरा पति के जिंदगी तू बर्बाद करबा रे? आय दादी, ई हमरा धोखा मत मान देबौ हम। ई हमरा हम पसंद सब एको रति नहीं है। ई ने हो गए जो करे, ने मुते जो करे कर। बे तू है की छी? तू की छी? तो से नीक छी। लेकिन ये बात हमरा, ई बात हमरा पहले किया नहीं बतौली कि अहाँ शादीशुदा छियै? कहियो कहलियै हमरा? ये केना बतेतौ? एहन तरह के सब मर्दबा साथ खेल रहा होय है आ तू एकरा बात पर यकीन कऽ लेलही। अहिना में जिंदगी बर्बाद भऽ जाइ के, लड़की के जिंदगी बर्बाद भऽ जाइ है। सोच समझ के कोनो कदम उठावे के चाही। आई धोखा खेला तू, धोखा खेला ना? आय सही कहै दादी छी के दादी। बात के तू पासे नहीं करै छी का। हम तो बस इनका से प्यार के लिए हम आगे पीछे के कोनो बात नहीं सोच लिए, लेकिन इनका तो कम से कम बतावे के चाहे कि हम शादीशुदा छियै। अगर जे बता दै तो तऽ अहाँ हमरा से बियाह करे ला हाँ नहीं ने भरती है, ताहिके चलते एकरा बारे में, झड़काली के बारे में नहीं बतेलहुँ। लेकिन तैयो अहाँ से हम बहुते प्रेम करै छी। हाँ चल, हाँ चल। बहुते प्रेम करै छी। हाँ चल। कहियो दुख तकलीफ नहीं हो जाब अहाँके। रे हाथ छोड़ ना, ई बियाह सारी गुड्डा गुड़िया खेला भेलै रे। भले हम अहाँ से प्रेम करै छी। हमरा जे अथी करै छी धोखाबाज हैं। गे कथी के धोखा गे? तू कथी किया के धोखा? रखने छी एकरा? रखबै नहि, एकरा से बियाह हो करबै आब। हाँ करबै, नहीं हुआ तो विवाह से कहि दै। बंटी बहिन, अहाँ शांत रहू, शांत रहू। हम कलेजा के तोड़ देबो। हम अहाँके घर वाला जरे बियाह नहीं करब, अहाँ शांत रहू बंटी बहिन। और हम कान खोल के सुन लो, भले हम अहाँ से प्रेम करै छियै, लेकिन केकरो कना के जब अहाँ से शादी कर लो तो हम कहियो सुखी नहीं रहबै, कहियो नहीं सुखी रहबै। केकरो दोसर के घर उजाड़ के अपन घर में बसाबऽ जेबै, एना में कहियो खुशी नहीं रहबै हम, ना कहियो खुश रहबै अहाँके साथ। जाओ अहाँ अपन घरवाली के साथ। हाँ ई बात की भेल। बाजै छी अहाँ? सही कहै छियै। देखियौ तऽ कते नीक है बेचारी बंटी बहिन, आ से अहाँ एकरा छोड़ि कऽ हमरा पीछे पड़लियै। हमरा तऽ लगलै कि अहाँके शादी नहि भेल है, ताहि दुआरे हम अहाँसँ प्रेम केलियै, लेकिन नहि, आब नहि, बहुते भऽ गेल। जाउ अहाँ अपन घरवाली के लऽ कऽ, लऽ जाउ बहिन, लऽ जाउ एकरा। देखू। लऽ जाउ एकरा। एना नहि बाज। बाजू ने। दादी। चल निकल बा। चल चल। चल। दादी। ले जाओ ओकरा, पकड़ के। गोपी। लऽ जाओ ना, बहुत पता खींच के ले जाओ ना। हमारा पति पर लठो भेल छलका, करलौ ना धोखा। आइ गे धोखा भेलौ ना। गार्जियन के बात के तू सब तऽ मानिते नहि रहै छी का, की कहैया दादी? आइ आइ अपना मने जे काबिल बनैत रहै छै का, अहिना आदमी के जिंदगी बर्बाद भऽ जाइए। माय बाप जे कतौ बियाह शादी कऽ दै है तऽ ठोकि बजा कऽ, देखा सुना कऽ, परपट्टी देख कऽ, हमर बेटी केना सुख रहत, हमर पोती केना सुख रहत, तब तऽ लोक करैए। ई नहि कि अपने मन से जे फैसला बदलि। एहन काज भूलो के नहि करिहे दोबारा, बुझला कि नहि बुझला? अब हम एहन गलती नहि बेटा करबो धिया दादी। कहीं के देखलिए सब्सक्राइबर बाबू, आय हमर पोती के उल्टा पुल्टा काज कऽ लेलकै। एहन काज भूलो के नहि करबाक चाही। जतऽ पर गार्जियन जे सोचि विचार के विवाह शादी करा दै है, जकर हाथ धरा दै है, ओतहि जाके चाही, ई नहि कि अपना मन से काज करी। देखलिए हमर पोती केहन धोखा खेलकै। ताहि दुआरे एहन काज भूलि के नहि करब, आ जे गार्जियन करत उएह बात पर जे है ध्यान करब।